जिस दिन आपने सोचा कृष्ण से शादी करना है, जिस दिन कृष्ण से शादी करना है, मन में सोचा था, भाभी ने क्या कही कि ब्राह्मण को बुलाओ, पत्र लिखो, और वही पत्र ब्राह्मण लेके मेरे पास आ गया था। अरे ब्राह्मण तो इतना कृपा भी करते हैं, दोनों बात को ध्यान दिलाते हैं। भगवान के कृपा छै। एहि प्रसंग से सर्वस्व भेला के बाद आप सुदामा जी का भगवान श्री कृष्ण कहि रहल छथिन सुदामा जी से, सुदामा मित्र तू ब्राह्मण है, घर में आया है, बड़ा पवित्र हो गया घर, तुम अब आशीर्वाद दो। ये 16,108 पत्नी है, देख ये पत्नी है 16,108। अब सुदामा महाराज अचंभित हो गया, एकटा पत्नी हमरा भगवान देने चाहे तो की की कह रहा है, लेकिन धन चलू कृष्ण कन्हैया, वाह अजीब है माया, मतलब सब जगह तुम्हारा माया ही माया है। जैसा गुरुकुल में माया, जन्म लेते समय माया, फिर गोकुल में माया, फिर मथुरा में माया, पुनः सर्वत्र माया। यहाँ भी तुमने 16,108, वास्तव में 16,108 पत्नी, सब श्रुति स्मृति का रूप में साक्षात्कार। बल्कि भगवान श्री कृष्ण हे ब्राह्मण ध्यान दियो, सबको आशीर्वाद दो। और एक एक क्या रुक्मिणी जतेक भी छनि सबके सब एलखिन, एला के बाद सब आशीर्वाद देलनि। आशीर्वाद दैत दैत 100, 200, 300, 400, अरे अखंड सौभाग्यवती भव, अखंड सौभाग्यवती भव, यशस्वी भव, यशस्वी भव। कतेक बेर ब्राह्मण भए सकै छै? 100, 200, 300, 400, 500, 700, अरे 1000। एहिठमा तऽ अन्ते नहि भऽ रहल छै। कहलखिन सुदामा जी मित्र इधर आओ, हाँ बताओ क्या हुआ, ये दिया सबको आशीर्वाद। नहीं इसलिए बोला, नहीं नहीं ऐसा मत करना, लड़ाई लगा के मत जाना ब्राह्मण देवता, एक दो को दे दोगे आशीर्वाद और कुछ रह जाएगी सब मेरे से वो करेगी, तुम तो चले जाओगे, फिर मेरा क्या स्थिति होगा सोच। बाकी नहीं नहीं इसलिए बना रहा, अरे मुंह भी थक गया और हाथ भी नहीं उठ रहा है, तो ये 16,108 किसका है? मेरा है, इसमें क्या संदेह है? तो तुम्हारा है ना, मेरा है, इसमें क्या बात है बोलो। तो अगर ये 16,108 तुम्हारा है तो मैं तुम्ही को एक ही साथ आशीर्वाद दे देता हूँ, आयुष्मान भव, आयुष्मान, आयु, यश और मान, ये तीनों आपका वृद्धि हो। कब बढ़ेगा? जब आपके पत्नी सतीत्व होगी, तभी आपका आयु बढ़ेगा। आयु यश, तब आपका कीर्तिमान फैलेगा। आयुष्मान शब्द में तीन प्रकार दिया, आयु, यश और मान, जे तीनों टा चीज दिया वो आयुष्मान छियै। एहि क्रम से भगवान श्री कृष्ण का वजह कर और कि तुम्हें ही मैंने आयुष्मान का आशीर्वाद दिया, सबको तुम्हारे तरफ से 16,108 को आशीर्वाद दे दिया। बोलिए दया भाई भगवान की जय। अब भगवान का एक प्रकार से आशीर्वाद दिला के बाद ओहिठमा से भगवान, ओहिठमा से भगवान चलना, चलना के बाद निकलना, आब एहिठमा आबि रहल छै कतऽ? सुदामा जी अपना जगह पर में, आब अपना जगह पर में जे एला, एतबे काल में रास्ता में जामा सुदामा छै, साक्षात विश्वकर्मा का भगवान नारायण आशीर्वाद देने छथिन। हे विश्वकर्मा जाओ और जा करके ये जो मेरा द्वारिका धाम है, ये जो द्वारिका धाम देख रहे हो, दूसरा सुदामापुरी बना करके आओ। द्वारिकापुरी, दूसरा सुदामापुरी। यहाँ क्या छै चलना, जाकर बड़ा बढ़िया सुदामापुरी का निर्माण भेल। आब ओठमा एला, हाँ एला तो देखे छथिन द्वारपाल का अपना घर पर में एतेक बड़का बिल्डिंग, एहन भवन, हो सकता है ये मेरा घर नहीं होगा, मैं बड़ा घर से आया हूँ। ध्यान दियो, 5 मिनट ध्यान दियो, 10 मिनट, 5 कहलखिन भऽ सकैए द्वारिका से एलहुँ। हाँ द्वारिका से एला के बाद हमर मोन रोमांच भऽ गेल, हाँ ये हमर घर नहीं छी। आगा बढ़ि गेला, आगा बढ़ला, कहलखिन द्वारपाल हे आपका ही ये घर है, आप क्यों चिंता कर रहे हो? बल्कि मेरा घर है तो मेरा पत्नी को बुलाओ। तो क्या नाम है आपके पत्नी का? सुशीला। आप सुशीला का जैसे ही नाम लिए हैं, अब सुशीला आ रही है। कैसी है सुशीला? श्री कृष्ण श्री कृष्ण सुशीला का जो स्वरूप यह है साक्षात लक्ष्मी का स्वरूप। एहन स्वरूप 10-10 टा रानी महारानी सेवा कर रहल यऽ। सुशीला घर से निकललै, थाली लऽ कऽ फूल चरण आदि पति के सेवा में आरती करे के लेल। पति सुदामा देखला, देखला के बाद कहलखिन हे महाराज अहाँ अंदर किया नहीं आबि रहल छी? कहलखिन हमरा एहि अंदर में नहीं अयबाक यऽ, हमरा एहि अंदर में नहीं अयबाक यऽ। तुमने जो चाहा वही हुआ, तुमने जो चाह रही थी वही हो गया। तुम्हें ये चाहिए ना धन संपदा, खूब लो, खूब लूटो, खूब आनंद करो, ऐश्वर्य में रहो। मुझे नहीं इस ऐश्वर्य की आवश्यकता है, मैं चला। सुदामा जी अपना घर का छोड़ कर आगा मुहे चल दला, चल दला सुदामा जी। आप सुशीला पत्नी के रहल छथिन, हे स्वामी अगर अहाँ नहीं रहब तो हम केना रहब? सुशीला सेहो चलि देलखिन। भगवान श्री कृष्ण ओहि सुदामापुरी में पाछा से आवाज दे रहल छथिन, मित्र सुदामा मैं अंदर हूं, तू क्यों चिंता कर रहा है? तू क्यों चिंता कर रहा है मित्र? अरे मैं मानता हूं तुम्हें धन से कोई लालसा नहीं है। देखियो जे बैरागी छथिन ना, जे नारायण का भक्त छथिन ना, अरे जे कृष्ण का भक्त छथिन, जे कन कन में भगवान के देखे छथिन, आत्मवत सर्वभूतेषु, आत्मवत जे अपना जकाँ सबके देखे छथिन, जह पश्यति, एहन जे ज्ञानी आदमी, वो ज्ञानी आदमी की करता धन लऽ कऽ? अरे की करता धन लऽ कऽ? की आवश्यकता? साईं इतना दीजिए जाके कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, साधु न भूखा जाए। हैं? भगवान से प्रार्थना कर रहल छथिन। सुनने के लिए यहाँ केहन केहन महाराजा के की स्थिति भेलनि कथा में। मित्र आ जाओ, ये माया कुछ नहीं करेगा और ये धन भी कुछ नहीं करेगा। तुम्हारे पास जो धन है, तुम्हारे पास जो धन होगा, इस धन से तुम संसार को चलाना, संसार में एक अच्छी ज्ञान प्रकट करना, सारा का सारा बात बतलखिन। बल्कि सुदामा अगर तुम बुलाते हो कृष्ण के, सुदामा के कृष्ण का, कृष्ण अगर तुम बुलाते हो तो मैं आ रहा हूं, लेकिन ध्यान रखना, बल्कि तथा तो मित्र तुम आओ, कुछ नहीं होगा। सुदामा एला, सुदामापुरी का निर्माण भगवान श्री कृष्ण का आशीर्वाद समझ कर ओहि कन कन में भगवान के देख कर वो पूरा का पूरा चला रहा है। बोलिए द्वारिकाधीश भगवान की जय। लेट तऽ कनी भए गेल, की कऽ सकै छियै, बहुत जल्दी करऽ चाहै छी, भए गेल। सुदामे कथा मुख्य छलखिन। एहि कथा के माध्यम से जीवन के लेल जीवे के जे कौशल, ताहि कौशल के बारे में बतेलखिन हँ, जे एहि प्रकार से जीबाक चाही और अपना जीवन के एहन बनेबाक चाही। आब सुदामापुरी, सुदामापुरी एहन सुदामापुरी यऽ जाहिसँ बहुत बढ़िया जकाँ पूरा के पूरा राजपाट चलि रहल यऽ। सुशीला भगवान के चिंतन में ठाकुर जी के सर्वस्व देख कऽ उपयोग कऽ रहल यऽ। गुरु ब्राह्मण अतिथि जे केओ आबि रहल यऽ सबके सेवा कऽ रहल यऽ। देखियौ एकटा बात और कहि रहल छी, भागवत में निचोड़ लिखल छै, भागवत में निचोड़ लिखल छै जे एहिमे कोनो वर्ण व्यवस्था नहि छै, कोनो वर्ण व्यवस्था नहि छै। केओ भी भागवत के श्रवण कऽ सकैया और ओकरा मुक्ति भेट सकै छै, ओकरा आनंद भेट सकै छै। नारायण जे संसार के चला रहल छथिन कहलखिन जो बेसी तपस्या करब जे देवता के ओ देवता प्रसन्न भऽ जेता, ओ फल भेट जायत, स्वर्ग लोक जायब, स्वर्ग लोक से पुनः नीचा आयब, एहि योनि में भ्रमण करब, मनुष्य योनि भेटत, फेर जायब ऊपर, ऊपर से फेर माँ के गर्भ में आयब, ओहि गर्भ में से अयला के बाद पुनः एहि में पुनरपि जननम पुनरपि मरणम। तऽ ताहि दुआरे भगवान के प्रणाम करे। आप कुरुक्षेत्र में सबके सब भेटलखिन हँ, सबके सब भेटलखिन। युद्ध भेला के बाद पूरा परिवार छनि। क्रिश्चियन कथा कनि मुड़ि रहल छै, ध्यान देबै। सब पूरा परिवार द्रौपदी, राधा, कृष्ण, नारायण, पूरा कौरव पांडव एक बेर भेटलखिन। सबके सब भेटला के बाद बड़ा आनंद से सब रहला। और ओहि बीच में राधा रानी, कृष्ण के यशोदा मैया, नंद बाबा, सब के सब कृष्ण के देखऽ चाहे छथिन, पूजा करऽ चाहे छथिन, प्रणाम करऽ चाहे छथिन। इम्हर 16,108 टा जे पटरानी छनि भगवान के नित्य सेवा में, ओहिसँ अलग छथिन किशोरी जी, राधा रानी। बिल्कुल राधा वही कृष्ण, कृष्णो वही राधा। परम ज्योति के एकटा ज्योति के दू भाग में पड़ गेल, एकटा ज्योति दू भाग में पड़ गेल।